प्रणाम। जँ किनको से पूछल जाय कि मिथिला के बेटी के छथिन, तऽ सभक मुँह से एकेटा जवाब एतै, ओ छथिन माता सीता। मुदा की अहाँके बूझल अछि, मिथिला के भूमि एकटा आर जगत जननी जगदम्बा के जन्मस्थल मानल जाइत अछि। ओ छथिन अपन सबके गौरी दाई, माता पार्वती। पुराण सबमे माता पार्वती के शैलपुत्री कहल गेल अछि, यानी हिमालयक बेटी। मुदा मिथिला के लोक कथा आर परंपरा के अनुसार माँ गौरी के जन्म मिथिला के भूमि में भेल छै। जेना माता जानकी जनकक बेटी छथिन, तहिना माँ गौरी मिथिला के बेटी छथिन। अहाँ सोचैत हैब कि पार्वती जी तऽ हिमालयक बेटी छथिन, तऽ मिथिला से केना? एकर उत्तर अहाँ के बृहद विष्णु पुराणक मिथिलाक महात्म्य खंड में भेटैत अछि। ई ग्रंथक अनुसार मिथिला केवल माता सीता के नहि, बल्कि माता गौरी के सेहो जन्मभूमि छल। वाराह पुराण मे माँ गौरीक जन्म संबंध भागमती नदी क्षेत्रक बतायल गेल अछि, जे प्राचीन मिथिलाक हृदय छल। हिमालय आर मैनाक पुत्री शैलपुत्री होइतो माँ आदिशक्ति जन्म लेबा लेल एहि मिथिला के आध्यात्मिक क्षेत्र चुनलखिन। एहि जन्मक नाता के कारण राजा जनक माता गौरी के मिथिलाक कुलदेवी गोसाइनी मानैत छलखिन। माता सीता अपन बियाह सँ पहिले गौरी पूजन करैत छथिन। ई मिथिलाक कुलक संरक्षण आर धियाक पूजा अछि, जे मिथिला परंपरा मे हमेशा सँ चलैत आबि रहल छै। मिथिलाक महेशवाणी आ नचारी मे सेहो गौरी दाई के बियाह के वर्णन एकटा बेटी के विदाई जकाँ कयल जाइत अछि। मिथिलाक तुसारी पाबनि तऽ पूर्ण रूप से माता गौरी के समर्पित अछि। एतय के माटि, लोक कथा आर तुसारी पाबनि ई बात के साक्षी छथि कि माता पार्वती पहाड़ से पहिने अपन सबके घरक धिया छथिन।